बोली रहलो छ तखनी 3 घंटा से मकई बेची के हथियार ले ले छियै। मकई बेची के हथियार ले ले छौ तऽ एकरा की करिया मुँह वहाँ जा रहलो रहियै ने जे हम की अड्डा छै बड़का अड्डा। ए वर्ग कतना टपले छीन छोड़ कर भैया नहीं खाली जा रहलो छ। परान धक धक करे छै भैया केनो छिनबै लोगो के मारतै ना। केना छिनबै तऽ ले कथी लए एना बोली रहलो छ? बढ़िया लागे रे बुलै में गोली ले। ओ तऽ बाबा के बात बनि गेलै तऽ भैया एगो बात की देखिला बिना प्रैक्टिस के कुछ नहीं होलो छै। हाँ ई बात सही पढ़ाई है। वाला विद्यार्थी परीक्षा दै छै तब नौकरी मिलै छै। हाँ वना बदमाश नहीं बनै छै लोग भैया। तो आब ओन्ने से हाँ तोरा हम अखनी जे छै ने हाँ। छेकी लेबै। अच्छा तोरा सामान सब छिनबै आ देखिए हम छिनै पारै छी कि नहि आबो तो ओन्ने। रे रुक, मारी देबो गोलिए चिन्है छ हमरा? नहीं। चल पैसा निकाल। पैसा नहीं छै। पैसा नहीं छ? नहीं। चलो ओकरा की खाय छै? मुस्तफा खेले छ? ला एगो हमरा। ये हाथ छिलल तो अहाँ चार दिलियो किनी के। हाँ? कहलिए पैसा कोरी मांगते मोबाइल तोबाइल छीनते। यदि ओकरा पास में पैसा नहीं होते तब कोन चीज छिनबो? वहाँ पुरिया तुरिया मांगे के समय के बाद। मालदार पार्टी के पकड़बे। भैया। हाँ बोला। ई नया खरीदले छियै, एकरा फोड़ले छियै जे, हाँ? ए, छोड़ा ने गो। रुको। राजा गिरा। ना मारी दो गोली हमरा। हमरा की पता तोरा ई नहीं जा रहलो छै गोली। अरे बाप रे। हाय। भैया। हाँ। अब देखो बैग ले केना आबि रहलो छै वहाँ। लागे छौ मालदार पार्टी छौ ई। अड्डा वाला छौ की रे? ना ना सुनो, ओकरा जिम्मा में सूटकेस छै। हाँ। आ गौरही में गोली मारी के बैग छीनी लेबै। गौरही में गोली मारबै फेरू हाक तो निकली जो बाहर। तो हाक तो केना निकली जेतै, ओ अंदर चली जेतै ने। आबै दो, चलो रुको। माल तेरा पास छै, समझलो? अब ओए हे, हे, रुक। अटेची ला भैया। हे। अब बहनी के बियाह करो हमें। रुक। छोड़। ए, छोड़ दे। मारी देबो गोरी हम, गोरी में भैया हाक त निकली जेतै। मत जा, मारी देबो गोली बहन चोदे। रुक। ला। हे, छोड़ी दे, हे। एकरा में बियाह नहीं छन पैसा। कम पैसा। छोड़, बैग छोड़, बैग छोड़। कम में पैसा छन। बैग छोड़ रे। चले। दोगला छोड़ा, छोड़ दे। छोड़ी दे, ओकरा में नहीं छन पैसा। छोड़ी दे, हम नहीं छन। भैया। भैया। यह छै ने, बहिने चोद लागे छै, मालदार आदमी छै, समझलो? चुप। हौले हौले बोल। सही है। नया नया चोर बनलो छियै, गौरी में गोली गौरी में नहि हाकी ते निकली से गोली। भैया, ई सब माल लुटलियै ने, एहनो एहनो अटैची 50 गो लुटबै। हे, ऊपर कर। गाड़ ऊपर कर। आ, हाथ ऊपर कर। हाथ ऊपर कर। हे, रुक, चेक करे दे। रुको भैया, तो पकड़ो दे। हे, ही पहले दे ऑपरेशन करे वाला चीज। घोड़ा वाला पट्टा। रुको, रुको भैया, तो बैग पकड़ ले। हे, पकड़। आ, तोरी की रहे रे? पैसा नहीं रहे रे? एक दौर पकड़ो ना, मजा आबि गेलै। तोरा बहिनी का कोन चीज पकड़ि ले रे? हम देखलियै, हम कहलियै जेबो मौत घुसा रहलो छियै। पकड़ो बहिन सबके। पकड़ो नौकरी, पकड़ो। गोली में गोली मार देते। बाबा। रुको, पकड़ ले रही हो। गोली ना छोड़ रे। गोली मारि देलियै। मजा आबि गेलो। एक बात, हाँ। ई माल के चलो लए के, रुकी जा रुकी जा, एकरा में कुछ जरूर छै, एकरा लए के चलो। अब सुनी ला, अबे हमरा पता चलि गेलै कि हम कोन बदमाश छी। अबे लुटबै, लुटबै। अभी आम के सीजन छै आ पूरा बगीचा लुटि लेबै, देखियौ कहिनो मजा आबै छै। आबो भैया। एहने चोक तो ट्रक अड्डा छै, हमरा एकले दए देने छै अड्डामे आम जोगै लए। भागी जेबै एहने चोक, हम मालहोक बिहो छिकै, एकले डरो लागै छै। बहिन चोदा पूरे यहाँ कोई झलकथौ उलकथौ नहि छै यहाँ, की करियै छोड़ि कऽ चलले जइयै की? बहिन एकटा आमे तऽ खाय लै छियै बैठल बैठल, बाबू किछु नहि है ने कहतै। अपना अड्डामे बहिन जो 5-6 लाख के तऽ हम अब की बार निकलिए जेतै, एगो आम खा लेबै तऽ की होइ जेतै? रे पैदल कतऽ चलते रहबै, एकरा आज लूटलियै। अरे माल छै भैया, माल खोलो और देखो माल कितना छै। एगो गाड़ी लेबै अपाची। अपाची तेल कहाँ से भरबै, साइकिले ले लेबै। साइकिल लेबै, खोलो माल खोलो। चल ठीक। सूटकेस कोन है नहीं छीन लिए। ही चोद लागै छौ माल छौ एम। खोलो, यहाँ नीचा में राखी, खोलो पैसा गिरी जेतै। तोरा बहिन के कहाँ छै कुछ हमरा? ए ओ भैया, ई लागे जोन कोनो मशीन वाला है, छीनी लो बैग ओकरो। तो जी पकड़े ना, अहाँ सब पकड़े में रहे छै तऽ जे छीने ओ छीनते नहि छै, गलत जगह हाथ दै रहे। ओ हाथ दे रहिए जेबो हम तऽ वहाँ चली गेलै तऽ तू हमरा मारपीट नहि करबो। हिन चो तब हंसे रे की वो जाने के लागे जो वही पकड़वावे ले लो रे की रे। तबन के छै कि एक दारू पकड़ो न, हमरा मोन लागे छै देबे भाई, तऽ तोरे में गोली मारि देलियै ओकरा। तोरे में गोली मारे छै, नकली गोली से ओकरा की झांट होल होतै? फुक्का भोंगे वाला गोली छै कनियो मुँहे तोड़ि देबो। लौरा बदमाश बनतो न, मना बनबे बदमाश। ए रुक रुक, जब हम पढ़ा लिखे वाला आदमी गोली बंदूक थवाल गुन छीनाइ थोड़े तो दे दैतो अथी। गोली बंदूक ने सुन, हमरो बात सुन भाई ना, बदमाश बने के लिए थोड़ा कष्ट करल पड़े छै। हाँ। घर ढुकियो करल पड़े छै। घर ढुकियो न भैया। एहन त्याग बेर छै चुतिया मारी एकदम नियत तोड़ि देबो। जे किछु सुन, इतना बड़ो गड्ढा छै समझल? हाँ। ई जो एकदा लुटिल भए ने माले माल हो जेबै भैया। हाँ। 10 गो आम लुटिल भए ने खाइए जेबै ओकरा। खाली गलत बात बोले में छै, ओस झाँट हतो। बबारिए देबो ने तोरा। नहीं मार बाबा। तो भग भग मारबो हमरा, गप गप के रहतो है। घुसा गेलो रे, अरे पर के घुसा गेलो रे। पढ़ा लिखा छोरी के चोरी चकारी वाला कम उठले छै, तो हमरा मारै छौ बदमाश होलियै। अच्छा, तो की कोनो करबै? मारबो तो हमरा बदमाश मारबै तब तोरा गुस्सा पड़तो, तब हम तो ककरो कुछ करबै, समझ एलो? चलो देखै छियै अड्डा वाला की कहै छै। लुटबै तऽ लुटबै, नहि तऽ चलि जेबै पढ़ै लिखै कहीं भागलपुर। ई सब काम नहि सब पर तोंग तोंग दुखाय लागलै बुलता बुलता। कहलियै साइकिल एगो खरीद लियो, माले नहि छुई, कोन बहिन चोद के लूटलै ओकरा खंगाल लोगक। डीजी रोशन एससी ई बिजली ठीक करे वाला बक्सा छीनी लेलो। लौरा यही से छै, अनारी अनारी बदमाश के उतना टेर छै, केकरा जिम्मा में पैसा छै, केकरा जिम्मा में की छै। तऽ हिस ने कहै छौ सीख, अभी प्रैक्टिस करी रहलो छी तखने कुछ करबै। चलो आम वाला के लूट। आम गाछी में पड़े यदि आम वाला के झाँट लूटबै। देखी ला भैया, गंदा शब्द के प्रयोग नहीं करो समझलो। हम वो चोर छीन रहा वाला बदमाश नहीं छै की। आम गाछी में फड़े ओकरा की लूटबै तब? कहै छै आम वाला के लूटबै। तो आम लौरा में फड़तै, गाछी में फड़ै छै तऽ आम वाला के लूटबो तऽ गाछ नहि लूटबै। ओ अच्छा चल। ओ नहि नहि बदमाश बनै छियै। गाछ के बगीचा वाला भैया। ए सही है, वही को आराम से गोली छौ ओहिमे। गोली अथी के फुक्का फोंगे वाला गोली गोली कोन चीज करे छै, ओकरा गोली मारलियै हल खसि लागलै चोट। ओ वही से गाड़ पकड़ले भागलो तक। देखिला पता नहि चलना चाहिए कि नकली गोली छिकै की। हाँ। ओकरा लागे असली छिकै, सारा आम जे छै। गोली छौ गोली? नकली छिकै, गोली कहाँ से एकरा मिले? तहूँ तऽ हमरा मुँह हमरा बनबो नहि करतै बदमो। वही से ओकरा मारल है तऽ गोड़ पकड़ला भागले हौले लागलो होतै। गिट्टी तनिटा लागलै ओहिमे। अच्छा। सुनो, आम वाला के जे छै ने कोनो हिसाब से लुटि लेबै भैया। हाँ। आब तो खाली हमरा साथ दो। चल। अरे ढेरी आम छौ। लूटा की जरूरी छै, तोड़ी लै छियै। ए जानै छ हमरा मालदह आम तोड़े मोन लागै छै। रुको तो भैया रुको, हला हथियार पकड़ो तो न तो देखो समझलो लूटते आब चोर बनि गेलियै हम, बदमाश नहि बनबै। बदमाशी में होनी छै समझलो, चोरी में चोरा लिए तेरे नहि चलते। हाँ हाँ चोरा नहि जानते। पर खाली पर तोरी माँ ई के दूटा लफुआ चोधा भी काम तोड़ै छै। लाठी कहाँ गेलै? लाठी कहाँ गेलै भैगन चोदा कोदरा है तोरा कच्ची देबै। भैया ई कोदरा लेके आबि रहल छै मुरठा बोनी का। ते पानी तनी पटबै वाला तोरा इस की मतलब छै? हलो भैया रखो तो एकरा, दोनों रखो, दोनों रखो, हमरा गोली दो। गोली ले आबै दे पानी पटबै वाला बैंक लागै छै। भैया निकलो। अरे रे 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 कहाँ चलले, कहाँ चलले? इने जा कच्चिए देबो। ए भैया गोलिए मारि देबै एकरा, हमरा चिल्ला नहि छै, हमरा कते पगला दिए। ए तो के छको अड्डा वाला बेटी चोनंग ता तो हमरा गोली में जीत मार रे कुत्ता भगला गोली का गोली कहै छै रे मारबो कच्चिए देबो। हम कहे तो चल जाओ यहाँ चल। हम मैंने तोड़ले छौ यहाँ तोड़े रहो। देखबा मार देबो मुँह है मखनी कोदरा। चल जाना हम की की लूटना छै हमरा? ए अथी के किछ के गुज्जू निकाले वाला काम करे छै हम सब। आ गुज्जू निकाले वाला काम करे छै। हम तो कहना तोड़ने बता। हम ना एक आम के 50,000 छै यहाँ भरल पड़तो अभी तोरा। चल ला यहाँ दू आम तोड़ने से दोनों टबा। हम कह रहिए भैया आम नहीं तोड़ा, आम नहीं तोड़ा, अड्डा मारे छै लोग सबके। मजाक समझ रहल छै की रे? कतना परेशानी से अड्डा लगेने छै तोरा मालूम छौ? हैं एक मिनट में आम तोड़ी लेना के उ दू गो तोड़ी लेना आम। हैं कतना कष्ट छै। हमे तोड़े छियो, हमरा मारे के तोड़ने छै? तोड़ले छै। के तोड़ने छै? वरा रा कचिए गोला गोली गोली ला केकरा से छिनने छै? कहाँ चोरी ने छै? मकई बेची किनले छियै 2500 में। मकई बेची के 2500 में? हां वो मकई काटी के आनने रहे। मारी देबो। भैया तोड़ले छै। भैया तोड़ने छै। आम के तोड़ने रे? यहाँ तोड़ले छै। ए हमे ना तोड़ने छियो। दोनों टा चल यहाँ चल पहिने आम के भर के चा देबै। चल निकल चल यहाँ वन्हा फुर फुर करे जे लफुआ पनी। चल बो। जेल कर दगला तैन बदमाश बदमाश बनल के तोरा घर कचबो रे बेटी चोदना कचबो दुनो टोक समझि गेलै। ए हम ना तोड़े रहियो यही तोड़ने छौ। अरे बहन चोद हमरा लपका कपड़ो नहि छै एखनो माल के बियाज के जेबे मिलै होल छीनी लै छी एकरे चोदी से बड़ा चोरबै लेल रे। अरे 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 बेटिया कचिए देबो। चल जा नहीं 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 भैया बा चल जा चल ला ये सूटकेस में की छौ देखा हमरा देख। कहलियो नु गुज्जू निकाले अथी छै पेचकस जे भी छै। चल यहाँ दोनों टा चल यहाँ दोनों टा। अरे तोरा हमरा तोरा चोरबन रह आम भर के चा के भरतौ भैया तोर हमरा केना नाम लगबै छै? तोरे के तू चोर पहले अब पढ़ा लिखा लाल। अरे अरे झगड़ा बाद हम करिए। चल यहाँ पहले चल यहाँ पहले तो चोर कपड़ा एकरा लइए तो हमरा टोपा खोल, टोपा खोल अभी अभी कम कराइल भेजेबो, अभी कम कराइल भेजेबो। ला ला यहाँ सब ला ले एकरा हमरा छोड़ी द हमरा चाहिए मारबो जहिना टोपी तोरब तो खोल सट खोल ई के खोलतो ना ना ई ला ई ला। कल किनले छियै ओ कल हे किनने छियै एकरा अभी कहना खरीदे के ना खोले के जल्दी ला लाई काम करे लखनी भिरेबो की सोचे छै हम सटला लेबो की चल खोल चोरबा का मजा निकलबो निकाल निकाल जूता के खोल तू जूता खोल जूता ला ओम वक्त तक नो मेहनत से लगने छै ला जूता जूता ए सब चीज लइए लो जी हां बा मारबो कचिए देबो दुनो टाइम बरो के छै यहाँ छौ यहाँ ये ये भैया के ये हमरा यहाँ बड़ो छै नहीं यहाँ बड़ो छै तो बड़ो छौ अरे सुन पहिना दुनो टा दुनो हम मार पहिना देखबो जाय जित भाई बरो हेबे मार पहिना मार ओ मारे कंटा खा लै छियै तब पता चलतै कि ना वहाँ ज्यादा मारै छै वहीं बड़ो छै ओकरे कुहतै यहाँ बड़ो छै के बरो छै भैया बड़ो छै कचिए देबो दुनो टाइम फैसला करे के हमरा बता जल्दी के छै मार दुनो टाका सक भाई में बुझबे छुआ छूत खेले छै छुआ छूत खेले मार बो कॉलेज है तो मारा बोरा तो नहीं छै अब हमरा मार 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 भाई कट बॉय कॉलेज जे निकाली ओमे नहीं मारे पड़ै छै कितने बड़ो मारना जल्दी के जीत ना कोई मार है ना टिकट दैया तो ए देखलो हम नहीं जी बड़ो के छे बड़ो रे दुनो टाइम के छे बड़ो तो छोट ना चल चल पकड़ेगा पकड़ा तो मट्टी निकाल मट्टी निकाल चल चल दुनो टाइम निकाल बहुत आम चोरबै छै बहुत आम आये तोरा बैरिंग झाड़बो पहिन चो नबका कपड़ा पहिन के हम जाइ छौ बहिन ए जल्दी जल्दी खान मारी तो न दिया बड़ा टोकला रहो लेकिन हला भैया करो हमरा से तो मारतै नहीं रे तोरे ने प्लान रहन बदमाश बनै के हमरा कितना बढ़िया पढ़ाई लिखे रहिए तो कर बदमाश बनबे और बढ़िया घर ढुके जतिए ठीक रहती है घर ढुकी जेबे भैया कितना इज्जत होता है बिहो करा देती है तब करो ए ए तेजी तेजी करना राख करै छियै हाँ बहुत तो दुनो आम खैने छै बहुत आम खैने छै। अरे बहिन चोद हमरा निकल है फायदा छै माल हमरा मिलिए गेलै बहिन नया शर्ट नया जींस नया जूता करी रहलो छै बदमाश जी हाँ एकरे ने की छिनने रहियै बैग जे छिनने कहाँ देलकै बैग छीन लिया यहाँ अड्डा वाला लेलकै जे अड्डा के मालिक छिकै तोरा अड्डा उ अड्डे वाला ने रहे निकल चल दोनों बैग छिनने छै निकल ओ my God यहाँ या। निकल साला निकल कहाँ देले बैग बैग कहाँ देले बैग जे छीन लेलकै अड्डा वाला छीन लेलकै हम वाला अड्डा के कहाँ देले बैग बैग कहाँ देले साला ए उ के रहत बा जो काटिए देबो जब कहिल न छी अड्डा वाला लेलकै साला बैग जे छिनले की करना बैग यहाँ मचौनी पर बैठलो रहे वो अड्डा अड्डा वाला वाला रहे ओकरे वही छीन लेलकै अड्डा ते हमरो छिकै तऽ कोन अड्डा वाला रहै हाँ तोरा टेर नहि छौ कि मतलब हमरो अड्डा छिकै हमरो अड्डा छिकै तऽ हमे खुदे यहाँ डरी डरी रहि रहल छियै आ तोरी उ के रहत बा यहाँ ढेरी चोर चकार घूमे छै तऽ होतो कोई चोर चंडा नहि रहै वएह छीनि लेलको हवा लागलो बदमाश बने जो निकल अरे ई कहन छौ तऽ हिसाब किताब से पहले सीखी ले बदमाश तो ही केलो बदमाश बनेला हम बदमाश बनलो छियै अब की चीन मान के छै उ बतबा करके अड्डा वाला छै काम करवा छै दिन भर बतबा केना जइए घर मारता ई फुल पैंट सोचो अंदर में कच्चा नहीं पिल्लर ये खोलबे त हम अगर गुल्ला गोर घर जतिए अच्छा दोसरो कोनो